से तऽ इहे जानते ने कतऽ छलियै एते दिन से। रे भाई, ओ सब बात के अब समय न है। हम जे केली से हम पेली। बाबू कहाँ है? बाबू कहाँ है? घरे होती ने बाबू। घरे न है बाबू। घरे नहीं है। कहाँ है बाबू? ढिमकी होता होते ने, ढिमकी अकेले आयल है। अकेले आयल है तो हाँ, ढिमकिए होता होते। रे भाई, बाबू के गोर हाथ पकड़ कर जेना होते हम पश्चाताप करे लागी तैयार छी। चल छी रुका भौजी आ रसीली है, अहाँ सब अहिया रहू, अहिया से नहीं कतौ जाए, हम अबै छी बाबू लग से। आय होती जाओ। चल चल चल। रावण अपने बहुत बड़का पंडित रहे, मगर ओकरा धोखा के देलकै, ओकरा अपने फैमिली देले है। सबके तो अपने घर में सब दुश्मन भ जाए है नहीं। बाबू यार, रावण बहुत बाबू। रे बाबू बिटौआ धनिक लाल दुनू गोटा चलेला। तू कैला है ना कैला बाबू? कथी कहियो हम? तू कहा हमरा बिलट गेली हम सब। बिलटबे करबा, तोनी अपना करनी से बिलटला है नहीं हो हैं? तैया हम तोरा ओतऽ रहलियो ह तऽ तोनी के माथा पर बोझ छलियो, बोझ बोझ हैं? अब हम ओतऽ चल एली, तू तोनी से कला एला ओतऽ। बाबू, कतबो हम भटक गेल रही, लेकिन तोरा हमरा सब जरे एना नहीं करक चाही बाबू। कथी कहियो हम? कहा तऽ रोड पर इनका छोड़ देल तू। रोड पर? हम तोरा कहाँ रोड पर लाके छोड़ देलियो? हमरा तू सब घर से निकाल के रोड पर कऽ देले छा। की कहियो हम? तू कहा ना आय, सब तोरे चलते होइ छ नै आय। हम चल एलियो तऽ बेटी लग कैला चल एली? तोहनी से हमरा नहीं राखे सकला नहीं। अरे तोहनी सबके पाले के लेल हम कथी न कैली। अरे उतना कमा के घर बनैली, जमीन किनली, अरे सब चीज तोहनी के अरज देलियौ, पढ़ा लिखा भी देलियौ आय, आ तू हमरा राखे न सकले आय। हमरा कथी तू कैले? न हमरा दवाई करा दै छले हँ, नहीं हमरा तू कोनो दुख में संघाती होइ छले हँ आय। तब तऽ हमर बेटी ले अयलक यहाँ, सब सुख सुविधा हमरा देले है, टाइम पर खाना दैया, टाइम पर दवाई दैया, रात में देह जरदैया। हमर बेटी ने सब कुछ कर रहल है। नहीं बाबू, तोहर बेटी हमरा सबके लात मार के घर से भगा देलको। आय? ढिमकी घर से बाहर तोरा कर देला? हाँ, तू नहीं बुझी छ बाबू, तोरा पीठ पीछा ढिमकी कते बड़का चाल चल देलको से। ढिमकी चाल चल देलकै हो, ओकरा हम तोहनी के बुझे के चलते कि तू बुझबा दिमाग में तोहनी के घुस तो ओकरा जमीन क देली नाव पर, कि तोहनी सबके डर लगता कि बाबू हमर ओकर जमीन क देले, हमरा तोहनी से सेवा संस्कार करबा। आई कौन चाल के तू बात करै छा? तू बहुत गलत कैला बाबू, बहुत गलत कैला। हो केतबो कुछो है तो हम सब तोहर बेटा छियो। तो बेटा था तोहनी से तो कौन बात भेलिए में? आय हो भौजी के, रसीली के, तोरा पोती के सबसे घर के लात मार के बाहर निकाल देने, सब रोड पर बैठल है, एहन रौदा में भूखले पियासले टौआय है। आय गोरकी पोतियो को रोड बांध देला? हाँ। हो हम रोड पर लावेला थोड़े कैलिए हो, तोहनी सबके सेवक सिखावेला कैले छियै कि कम से कम बाप के बुझबह हो, दवाई दारू करबह हो, ओहि चलते हम नाव पर जमीन कर देली कि तोहनी के रोड पर लावेला कर देली ओकरा हम। लेकिन वो आई रोड पर आनि देलकै बाबू, सबके रोड पर आनि देलकै। ई उम्मीद हमरा ढिमकी से नहीं छल। हम बुझै छियै तोरा हमरा से बहुत कष्ट छौ, बहुत दिक्कत देलियै हम, लेकिन हमर परिवार के जे रोड पर आनि देलक से नीक नहीं केलक बाबू। रे हम निमन नहीं केलक तू। रे हम ई नहीं कहियै रे, बेटा बेटे होइ छै। अरे तोहनी के हम बुद्धि फुराए के चलते तोहनी कुछ सोचबे ओहि चलते हम ढिमकी के ई जमीन कर देलिए कि तोहनी के रोड पर आवेला थोड़ी कर देलिए। रे बेटा प्रति बाप के कितना माया होइ छै ने से हम बुझै छियै, आ तू कहै छै रोड पा देलै। रे ढिमकी के हम ओहि ला जमीन नहि कैले छियै, ओ हमरा कहले कि बाबू ई कर देबा तऽ ओ सब फेर सुधर जेतौ, ओहि चलते ओकरा कैले छियै। तू ले चल हमरा ढिमकी लग। चलो बाबू चलो, चल सबके घर उजड़ गेल के नाम कर दै है। ढिमकी क्या ढिमकी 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 ए ढिमकी केना हल्ला करे क्या है? ढिमकी गुदिया गई ई तो बाबू के आवाज लगे है। हम बुढ़वा के छलिए घर छोड़ के आयल तो ई ओतऽ कथी करल है? के है? अरे बाबू तू ओतऽ कथी कर आयल हो? आ ई दुनू घर में कैला आयल है? के एकरा से आगे कहलक है? आगे ढिमकी ई तू की कैलिए गे? तोरा हमरा जोरे की बात भेल छलौ कि तोरा बेटा पुतोह के हम सबक सिखबै, तू हमरा नाम पर जमीन कऽ दा, आ तू की कैलिए ई गे? हमरा बेटा पुतोह के रोड पर तू कैसे बेलगा देले, निकाल देले घर से गे? आँय इहे बात भेल छलै तोरा? हमरा एको ठो विश्वास नहीं हो रहल है कि हमर बेटी तू हो के एहन काम करबे घटिया। ए जब ता जब बेटा पुतोह लात मार के घर में से जब निकाललक हो तभी ता हम राख लेले तो हम बड नीक छलिए, आ अभी ता हम का घटिया भ गेलिए। आय कह दे छियो बाबू हमरा ला बेसी नहीं बाजब, तोरा ए घर में रह के छौ त रह, नहीं तो तू अपना बेटा पुतोह सब जरा जा रोड पर बोया कटोरी लक। बाबू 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 तू नहीं छे हमर बेटी, तू हो न सकै छे हमर बेटी, तू बाप के जिंदा मार देली। कते न तंगी कर छौ बाबू, अभी ते तू कमजोर भ गेल है। तोरा लागी त हम दिन रात पनीर के तरकारी बनबै छलियो, दूध एक लीटर के उठौना लै छलियो, खिया पिया के त मारे टाइट कर देने छ, से अभी तक नटंकी करी छ। आ एकटा बात कान खोल के सुन ल बाबू, तू जे सोचत होबो कि घर घर आरे खेत पथार फेर हम वापस तोरा नाम पर जे क देबो से जिंदगी में अब कहियो नहीं होतो, बुझलहो ने? ई घर अब हमरा नाम पर भ गेलै त हमरा नाम पर रहतै। अब तू सब रोड पर जा चाहे कतुक जा, हमरा ओइसे मतलब नहीं। केहन भऽ गेलै गै ढिमकी कि हम सब तोहर कोई नहीं लव, लेकिन बाप के बापो पर से माया मर गेलो तोरा। बड़का भूल भ गेल, एहन बेटी के बच्चे में कंठ दाब के मार देवे के चाही हमरा। त मार के ला नहीं देला, अभी तक कैला बकवास करै छै? तू सब आइ घर से बाहर निकल, हम बेसी कुछ नहीं सुनना चाहे छियै। ढिमकी कनी आवाज नीचा कऽ के बाज, बुझलियै जे तोहर भऽ गेलौ सबटा, एकर मतलब नहि जे हम बाप लेल हम सब नहि छियै। चल बाबू तू जेना तऽ होतै। पहिले सोचता नहि। तोरा एहन दुश्मन बहिन भगवान ककरो नहि दे। ए तोरा जान दुश्मन भाई भगवान ककरो नहि दे। अते आसानी से हम ई सारा संपत्ति दऽ देबै? आँय बाप रे, हमरा घर वाला के कते सोर्स लागल है पूरा चीज हमरा हाथ में लावला, यह ना तो हम नहीं छी दिए वाला।